आइ रे, ओकरा एते हिम्मत कि हमरा बारे में जेहन से कहते। तोरा भेलू कथी खोल के कहबे? ए, कथी कहियो खोल के? हमरा कथी कहै छै कि एते जे भगलो, अब तोरा बियाहे न होतो, कहता। के के के? दूर, उहे ना हो, ओहि टोला के बप जेठ। ए, ऊ छोरा? हाँ। ऊ रुक, तू तू चिंता न ले, ओकरा घर में आग नहीं फूक देली तो हमरो नाम सुखरा ना। आइए साँझ में। ए तेरी के आगी फूके के नहीं, तू तो आवेशे में आबि जाइ छै। एक बेर सिर्फ ओकरा चेतावनी दे दही कि अपना सब कोन किस्म के आदमी छी, से बात। ओकरा घर में ढुके बुट्टी बुट्टी काट देब दोस्त। तू तोरी के ई सब तो तू सब तो औरो जे है से पुलिस से पकड़बाबे। एक बेर बुट्टी बुट्टी काटे के बात केला करै छी तो? ए, पुलिस कथू नहीं करते। सुनै छी? सुनै छी एकर बात? हम कथी सुन, सही बात तो कह रहल। आ एगो बोली छी, बिहान दूगो बोलती, परसों तीन गो, पूरा गांव बोलते। जे तो ओकरा अपना हिसाब से समझावे के है ना। बुट्टी बुट्टी कटबी, पुलिस पकड़ के ले जेतौ, पुलिस केस भऽ तो दूरा पर थैया थैया पुलिस करते तो तोरा सबके बढ़िया लगतौ? बढ़िया नहीं लगती, लेकिन एहि में सबसे बेसी गलती के करी पता हो तोरा? केकर? तोरा बाप के। रे, हमरा बाप के तो गलती हेबे करे। हमर बाप रहती भला आदमी तो हमरा लोग एहने ताना थोड़ी ना मारते। सबसे मेन गलती हमर बाप हेबे करे, लेकिन करिए कथी? हमरा बाप के बात के लऽ के दोसर कोई के छोड़ देबी तो होतै? दोसर कोई के तो कनिका सबक सिखाबे पड़ती ना। ओकरा तो सबक हम सिखेबे करबै, लेकिन तू सबसे पहले अपना बियाह शादी पर ध्यान दे। छोटका भाई के बियाह भे गेलौ, अब तोर कहिया होतौ? रे, उहे बात तऽ हमर बाप न बुझी छै। हमर बाप जे बुझतै तऽ थोड़ी ने एना होइतै। अच्छा, उ नहीं बुझेतै, बूढ़ा के जबरदस्ती बुझेबे। सही बात दोस्त, सही बात कह रहल छौरी। हे सुन, तू सब और हमरा टेंशन दै छै। एना कर, अभी तक ले ई बात अहिए तक ले रह दही। सबसे पहले हमरा बाप के समझाबै से पहले पहले वही सार के समझाबै छी, तकर बाद जे होते ना अगाड़ी करब। तोहर बाप समझे वाला नहीं है। तू हम इधर कान ला। हाँ, बुझले, ई काम कर, तोहर बाप अपने मान जाते आ सपोर्ट के लेल हम दुनू छिबे करी। की गे छौरी? हाँ। हाथ दे। बात बात तऽ तोहर में दम हौ, लेकिन चल, एक बेर इहो उपाय करै छी, चल। छोटका चारा कते बढ़िया विदेश में मन दिल लगा के कमाई है आ जेठका के काम धंधा से कोनो माने मतलब नहीं है। अबारा जगह जही तही घूमल फिरे है। आई कनिया के कखनी कहलिए चाय बना के लावा, अभी तक नहीं दिलकी है। कनिया, कनिया छा कते देर लगाबै छ तू एक कप चाय बनबे में? कते गरम है। बाबू, कैला एते भोरे भोरे पिताइल है? कथी तोरा कहिए कनिया, तोरा नहीं पता है, जेठका छड़ा पूरा आवारा बन गेल है के कोनो कहल नहीं हमर सुन रहल है एको बेरी। तो भैया के कैला ना समझावे बढ़िया से? कते समझे, घर में है कि नहीं तोरे पता है त नहीं? नहीं है भैया घर, किया नहीं गेलिए, कतऽ गेलिए, सुति के उठे आ चलि जाइ है कौन। एको बेरी जेठका छड़ा देह पर भर देला नहीं चाहे है के, आ वही दुआरे हम ओकरा शादी विवाह नहीं करबा चाहे छी। दोसर के धिया पुता के लाइफ के दुख देबै तऽ उचित हेतै? बाबू, जब तक भैया के बियाह नहीं करे तब तक उ किया नहीं गेले घर के जिम्मेवारी, ओकरा बियाह करा दो तू। दूर, ओकरा हम केना बियाह करा दी? तो दिमाग के खराब करे वाला बात जभी तभी बजै छ। तो नहीं बुझै छ, चरा बारा जका भरि गाँव घुमल फिरे आ बियाह शादी के बात करै छ। बाबू, वही ला भैया तो ओना करे है कौन, अबे है कौन, खा ले है कौन आ छिपा ओहने छोड़ दे आ चल जाए भोरे पर आते कत न कत। गिलास दाब, ओकर चिंता फिकर तो नहीं कर, ओकरा तो हम सरियेबे के बढ़िया जका के। तू नाश्ता पानी के व्यवस्था कर। समझैती रहते ना, चार गो बात कबे बेचल नहीं है, पूरा मन दिकिया गेल ओकरा पर हमरा। हाय, सुन ना। आँय? आइ हे, तोरे घर में से गेलो पैसा चुरा लेने छलो? हाँ ये दीदी, बैंक में से छोड़ा के ले लिया, हमरा घर में रह ढुई गेल। तो घर रह खुले छोड़ देने जो उ घर में ढुई गेलो? ये दीदी, घर खुलल नहीं रहे, सोइन खाइन का तब पैसा निकाल लेलके पेटी में से, ताले हमर नींद टूट गेल। ए, सोन रहे कटने गई दैया गई, हम नहीं जाने छलिए जे ई असगरुआ एते बड़का चोर आ है। नहीं देखे छे छोट भाई कते निमन है, जेठकी आने लफंगा। ओहने त है तब ना, ना देखे छी कुमार ठल्ले मरे है। छोट भाई के बियाह क के बहु घर में रहे है आ उ अखन चोरिया चोरिया बुआल फिरे है। ओहने मरते हो। मरती कथी, आब जे चोरी में पकड़ाती ना त गांव वाला सब ही कान में बैठा लेने। ये दीदी, पकड़ैते कथी, उहे ना हमर घर वाला ससुर मिल के थुड़ दीते, गाँवे के रहे ने तेला छोड़ देलके। अब गाँव वाला लोग सब कथी करो, गांव के त छदिया काका बड़ नीक है आ ई दसगरुआ है न ओहन खूब पातर चोर डलेल। हाँ ये दीदी अहाँ सहिए कहै छी। अच्छा चोरी दिशा जाइ छा? हाँ नहीं दीदी अथी फेंकल जाइ छै। सुना ना हे ओम्हर जइहा ना त हमर खेसारी के देखैत रहिया केओ तोड़ नहीं ले, लोग सब की करी बकरी घुसा दे खेत में। हाँ जाइ छी हम देख देब। भोरे से तो बैठ के अइली आ घास कैलिया। ए दीदी घास करे में मन लगैत रहैया। अब कथी करिए बकरी पठुआ जाड़ में रही काउ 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 खाए लागी करे त कथी करी लाबो त परबे करते। जा ना कनी हमरा खेसारी के देख दिया। जाइ छी देख। होती देख दिया कनी है। दिमाग खराब। आब तोरा कोनो बाप न बचत। बड़ तू परेशान कयने छलह। ये कथी करै छी रौ? साहब मारि देबै हम। रे असगरुआ छै रौ। कथी करै छलै? नहीं नहीं बाबू गोर जटित रहली है बड़ थाकि गेल हबा ना। अच्छा भऽ गेलै भऽ गेलै रह दे सुत। नहीं बाबू हमरा सेवा करे दा सेवा करे दा। सुतै छी सुता। होप्पा होप्पा सब दिन बुढ़बा एहि कतारी मुड़ी कऽ के छली सुतित आइ ओहि कतारी मुड़ी कऽ के सुतल छली। हो बाबू मिस्टेक भऽ गेलै बुझाइ सुति रहलै। सुता सुता आब तऽ हम बुझि गेलियो कि तू ओहि कतारी मुड़ी धऽ के सुति छ एहि कतारी नहि। भोरे गेली दीदी घास काटे के लागी आ अबर तक ले न आइल आ वो भूखलिए गेली केना ओकरा रहती खेत में घास। कनिया चल अइलिया। हाँ खाना बन गेलो? खाना तो बन गेलै लेकिन अहाँ लेट कऽ देली घास काटे गेली। ए कथी कहै छ खेसारी में 3-4 गो बकरी धइने आ ऊपर से खेसारी के सागो तोड़ी छलै। तब तो सब साग चढ़ गेल होती दीदी। अहाँ के कहलू आई बेजी घेर ली तो अहाँ घेरबे न कैलिया। त कत कत हम घेरने फिरू आय देलियो न ढका के गाय पड़ के एना कर न हमरा छौ गोर हाथ धोआ कनी खाना लगा दे न। बाहर लै छी तब लगा दै छी। हां त ताले बाहर हम छौ गोर हाथ धोइने। लो जाओ धो के आओ। ए एहि बेर तऽ तोरा हम छोड़बो ना। कथी बुझै छ जिंदगी तबाह केने। आब तोरा हम नहीं छोड़बो तोरा सन बाप हमरा नहीं चाही। रे रे कैला एना करै छै तो कैला हमारा ते गोर जतै छै। देख देख चारा भाई कैला गेलै या पक्का चारा के आरो तोर के सिर में चारा बुझाय मारक के प्लान सोच रहल है के आब दे ई ससुरी के देखबै छी हम ओकरा। हाय दोस्त अभी तक नहीं कत टाइम लगता है? आबे दे ना तू कैला चिंता लै छै। आए फोन करबी नहीं होती तनका देर में त जल्दी जल्दी फोन कर। कैला बजर गिरी छु देह पर। ए शुक्रा रे भाई रे डराइयो देला के सारबा गोमर कोन बुद्धि हमरा सिखाबो जे कोनो प्लान ने काम लगलू तोहर आई कन के से पकड़ा जतिए। कोन प्लान? बक तू जे सिखेने छे हमरा बाबू के गर्दन चाप के मारे वाला प्लान उ पूरे फले फेल भ गेलू हमर बक पूरा फेल भ गेलै। ए जै कतारी से सुतित जी बुढ़बा ओइ कतारी से सुतले न छलैया गोर रहली ओकर जति गर्दन के सट्टा में। चुप रे केने कहै रे कोई चाचू चाचू। अब सुना कथी? प्लान ए फेल भ गेलै। हाँ बी बी स्टार्ट कर अगर बी फेल हो जाता है तो सी। जब तक पूरा अलजेब्रा प्लान नहीं सक्सेसफुल करबै छोड़े के नहीं है। ई हाँ ई में भ जाता है भ जाता है 100%। नहीं होती तब? नहीं होती तो तोरा हम हमरे खत्म कर दिया। ठीक है ले एक बेर इहो आजमाबै छी हम। ठीक है ठीक है ले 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 हम जाइ छी त साथ में मिलिए होते होते ले ओइ लाए बैठ गया छोड़ बैठ बैठे छी। बुढ़वा छोड़बो नहीं तोरा हम। एहि बेर तऽ सार बाप गेले तू। हे कथी भेलै कथी कैला चिचेला कने कैला? बाबू भैया दबिया लके गर्दन काटै छलै। ए वही दुआरे चार दू दिन से तो हमर गोर जतैत रहै छै। आँय? चार ए कनिया रस्सी लाबो तऽ बान्हत सार के। बाबू डर गेलै, डर गेलै बाबू, डर गेलै। कनिया रस्सी लाबो ने तू। बाबू डर गेलै, डरपोक है असगरवा के बाप, डरपोक है। सार कहा के डर गेलै, डर गेलै, पागल उगल भगल छै की? सार मजाक चले ला मजाक। कनिया तू रस्सी लाबो ने, सार के देखबै छी हम। सार काटे लागि गेल छै सार। सार भागले तू सार, जखनी तू हाथ लग तोरा हम बान्हि के चौराहा पर पिटबै तू हम। रुक।